बिना बगिया न शोभे राजा, कोयल बिना बगिया न शोभे राजा। सासु ससुर बिना ससुरा न शोभे, सासु ससुर बिना ससुरा न शोभे, देवर बिना, देवर बिना अंगना न शोभे राजा, देवर बिना अंगना न शोभे राजा, कोयल बिना बगिया न शोभे राजा, कोयल बिना। भाई भतीजा बिना नहिरा न शोभे, भाई भतीजा बिना नहिरा न शोभे, बालक बिना गोदिया न शोभे राजा, बालक बिना गोदिया न शोभे राजा। चूड़ा के लाइ तऽ बनेबे नहि केलियै। देखी, चल, चूड़ा के लाइ नहि बने तऽ की भऽ गेलै? जाइ छियै नहिरा मुरही के लाइ धऽ कऽ। मिठ्ठे कहलियै मटरवा के लाबला तऽ कनि ललकै, तऽ जतबे रहतै ततबे ने बनतै। चूड़ा धऽ लै छै 2 किलो आ तिल खरीद कऽ धऽ लै छै 1 किलो आ मिठ्ठा खरीद लेबै 2 किलो आ जा कऽ बाबूके आ मायके बना कऽ हुने खिया देबै आ हियाँ से मुरहीके बना कऽ लऽ छियै। बाप रे, हमरा बाबूके मुरहीके लाइ बड्ड पसन्द। लऽ जाइ छै तऽ तते ने खुशी भऽ जेतै बुढ़वा। एगो हमही तऽ छियै बेटी, एगो बेटी छियै। जे देबै लेबै करबै धरबै से तऽ हम अकेले ने करबै, दोसरा तीसरा तऽ छै नहि। की करियै, मोटा चोटा बान्हि लै छै आ काल्हे जाकऽ दऽ अबै। सब कुछ ओरियेने रहबै आ भोरे सुति कऽ उठबै आ पहिले दऽ अबै आ तब साँझमे लौट अबै। देखियौ, हम बाबूके फोन आ गेल। हेलो, हँ माय छै, कह ने। ठीक छै ने? गोर लागै छियौ अहाँके। हमहूँ सब ठीक छियै जे काल्हि अबो, चूड़ा धऽ लै छियौ, मीठा धऽ लै छियौ। काल्हि अबो सवेरे, बना देबो चूड़ाके लाइ आ मुरहीके बनेनही अबै छियौ। हाँ गे, तिलोके धऽ लै छियौ, हुएँ बना देबो। नहि होतौ तऽ हम रातिमे बना लेबो। हाँ, अच्छा, रातिमे चूड़ाके आ तिलके बना लेबो। लाइ मुरहीके तऽ बनाइए लेलियौ आ सब मोटा बान्हि कऽ राखि दै छियै। काल्हि भोरे चलि अबो। रहबौ ने, हमर भैंस देखै छियै आइ काल्हि जाइ छै, एहि महीना भी अतै कहीं। हाँ, तऽ काल्हि जब पहुँचा कऽ साँझमे हम चलि अबो। गे, मेहमानके छुट्टी नहि होइ छै। की कहियो माय, बड्ड काम लागल है, बुझली? एक साल देखलियै, एक साल 2 साल तऽ लॉकडाउनमे चलि गेलै। 2-4 दिन से कनि काम लगलै तऽ काम करे दै छियै। हाँ हाँ, तऽ मेहमानके कमा दै छै, जे कमा लै छै। ठंडी गिर जेतै तऽ फेर देखियौ घरे बैठल रहतै। ठीक है, तऽ रख, बान्है छौ लाइ मुरही सब। हाँ, अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है माय, तऽ रखै छौ। की होतौ तऽ रातिमे बतियेबो निचैनसँ। अभी बहुते काम सब पड़ल है। अङ्गना घर सब देखै छियै नहि, भरि ठंडा लागल है। अच्छा, ठीक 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 है, राखै छियै, गोर लागै छै। हमर माय जे सुनलकै कि लाइ मुरही लऽ कऽ अबै छै तऽ बड्ड खुशी होइ छै। की करियै, ई सब ओहीमे धऽ लै छै आ मोटा बान्हि कऽ आ चूड़ाके आ तिलके रातिमे बना लेबै। मोटा बान्हि लै छै आ काल्हि सुति कऽ उठबै आ सबसे पहिले चलि जेबै। 10 बजे तक ला लौट जेबै ओन्ने से। हर साल हमर माय लऽ कऽ अबै छलै। एहि बेर हमर मायके धान नहि भेलै आ हमरा भेलै। ओन्ने बाढ़ि आ जाइ छै, चौर चाँचर वाला गाँव होइ तऽ दहि जाइ छै आ हमरा धान भेलै तऽ की करबै? हम नहि माय बापके दऽ सकै छियै। बान्हि दै छियै अच्छासँ कस दे सकते। एगो हमर देवर है, बड़ लुड़का है, जे नहीं सोते चढ़ा खाइ लगतै। कहीं झाँपि कऽ दै छै मर्दाबा। कथी के तैयारी भऽ रहल है ये? लाइ मुरही बनलियै, देखियौ ने, लाइ बनलियै अथी के, मुरही के। केकरा ले? केकरा ला बनलियै? अहाँके सास ला बनेला, ससुर ला बनेली, केकरा ला बनबै? आ हमरा बहिन ला नहि बना लेलियै 2-4 गो, 10 गो? बहिन ला? हाँ। कैला? कोन किया? जरूरी? तिला संक्रांति ओहे के घर में होइया, हमरा बहिन के घर में नहीं होइया? तऽ होइ छै तऽ अहाँके बहिन कहियो लऽ कऽ आयल जे हम ओकरा देबै? देखो, बहिन केना लऽ के एलै? भाय हम छै तऽ हम ने लऽ के जेबै। ऐसा नहि होइ छै। हम जकर खाइ छी तकरे खियेबै। देखै छियै, जे बेर हमर भाय अबै छै तऽ एगो फनसुइया धराते अहाँके गोर लगाय में आ बहिन कथी दैया? अरे सार है, हमर बहिनोइ छियै ओकर, तऽ उ हमरा नहि देतै तऽ ककरा देतै? दोसर के देतै? हाँ, तऽ उहे ने, हम भाय भौजाई के माय बाप के खाइ छियै तऽ माय बाप ला मरै छियै, देबै। अहाँके बहिन के कथी जानै छी? उ तऽ जाइत रहै तऽ हमरा 80 मन के पानी पड़ि जाइत रहैया। ओनाहिते हमरा बहिन के देख के अहाँके आग अथी होइत रहैया। कथी होइ छै ये? कथी होइ छै? जादे नौटंकी नहि करू। कथी नहि तऽ कथी कऽ लेबै सी? नहि तऽ सबटा लाइन ए, भगली कि नहि? देख, हाथ नहि लगा सकला। भलमनसी के काम है तऽ हम अहाँके कहै छी, अहाँ अपना नहिरा ला बनेली तऽ हमरो बहिन ला बना। हमहूँ बहिन के दऽ एबै ने 10 टा लाई बाप रे मुरही। बाप, बहिन जे दै छै कि नाम गुरही दै छै सीधे 2000 या किले भाई लकै है देने है। बाप रे, बहिन कतऽ से देतै? भाई देबै देतै कि बहिन देतै? हाँ त कमानी छै बधानी छै त दने एत। हम कुछ जानै नहि छी। जानै छी, हमरा बहिन ला एहिमे से 10 टा निकालि दे। हरगिज ने भ सकैया। कहि देली, हाँ हाथ लगा के? सकलिया। हाँ। कहि देली भले आदमी छै त छोड़ दे, छोड़ दे कि फेंक देबो कन नहि रहतै नहि छोड़ खा दे, की बुझाइ? की बुझाइ? देखे त लाइब्रेरी के केना करै छै। चूरी चूरी रुको दो, रुको रुको रुको। देखै छियै? ये ना झगड़ा होते बाप। लाइब्रेरी के ई मर्दाबा केते जरै छै हमरा माय बाप से, केते जरै छै। एकर बहिन बहिन है, हमर बहिन बहिन ना। दुनू आधा आधा लऽ लू। ये अपना बहिन ला आधा मेला लेके के लऽ लेबै। लाई बना के देतै। आरे रे, तू अपना बहिन के सौतीन के हमरा भले के कम- टांग तोड़ पर टोपी नहीं देबै। बाप रे। बहिन के चलते तो लड़ै छी। ये तो बहुत बहुत बदमाश बजा हो। समझा तू कने। बुढ़वा, कथी के बदमाश? हिनका घर में होइ छै त हम जाइ छियै देखे। हमर एगो चारि बोले है बाप। हिनका घर में होइ छै त हम जाइ छियै देखे। अब कथी के बदमाश? आने हुनकर बहिन अहाँके ननद है। हाय, त हम की करियै? एना से नहीं काम चलते। हाँ। ठीक, आराम से 10 गो कल अहाँ लड़ू, 10 गो दो। ऐसा ना नहीं होते। देखी देखी, मर्दाबा के पकड़ के कपार। सुन रे मर्दाबा, छोड़ी के मारे के मार ले, चुरी चुरी खा लेलकै गे। के मारे के के हमर लाज चुरी चुरी खा गेलै गे। सुन। देखी गे। सुन। के लाइ के बुझाइ छै पूरा चुरी चुरी भऽ गेलै, नहीं के बनेने छलियै। आराम। घर में सब कुछ के फेंक, सबके फेंक। छोरा से नहीं गिरा लो, छोरा से नहीं गिरा की हां। मुदा लाइ नहीं फेकल। अरे छोरा से नहीं गिरा लो हे, कन्या हे, चुप है, चुप चुप। नहीं। नहीं खाए के बता दे। सुन सुन। खाए दे, कुछो खा जाए। लेकिन हम लाइ नहीं देबो। तू- तू- लाइ के हाथ नहीं लगबा देबै। हमर लाइ बाप के बनेले गिन कऽ। सुन रे, सुन रे, सुन। पकड़ ने राखी बाबू। नहीं, सुन। चल, तऽ छोड़थिन। देख लोग के भाग गेलै, हले लोग के भाग गेलै। ये मुखिया। बाप रे बाप। बाबू, बाबू, बाप रे बाप, रोटे रोटे जाब तऽ मर्दाबा पकड़ लेत। जाइ छी गाछे गाछे, खेते खेते तो पहुँच जाब। एनी महे देखबो नहीं करत, जल्दी पहुँचिए जाब। बाप रे बाप, ये रुकना गे। देखते ने दौड़ लका भोगिया थगिले। बाप रे बाप, गे माय गे माय रे, भोगिया टटीबा तते ने दौड़ा देलक से हमरा झड़ लगल। केनी जाब? कोई है न तो न है कोई। तब चल जाइ छी गाछीमे, फ्रेश भऽ कऽ अबै छी आ तब जाब लऽ कऽ बाबूके लाइ। जो मर्दाबा जो, बौआइत रह कहाँ दिन हम लाइ तोरा दऽ दियौ। नहि, आ बहिन लऽ लऽ जाइ छी। जाइ छी। बत्तियो सबके एगो बत्तियो ढूके धऽ देतै, भऽ जेतै काम। बत्तियो की करतै? समस्या तो लैयो के तो नहीं जा है। अरे भाई तो ना पैसा नहीं कोई भाई कुछ। पैसे उसे तो यार रुकू ना गे, ये 500 का लाई करियो में से दऽ दियो रे। कता भाग गेलै? की की भेल? की भेलै? झट तोहर चक्कर में हमर बहू भाग गेल। तू कला हमर बाँहि पकड़ लेला। जरा सी मार मार भागबे नहीं करता हां। मौगी किधर भाग गेलै? भागबे नहीं करता हां, तो हमको लाई के शांति से मोटरी रहो, लऽ के शांति तू रहो। हमरा रे पकड़ती का त हम पकड़ लीते मौगी के ना। कपार फोड़ दी, कपार फोड़ दी। कपार ले लाई मुरही त छीन के ना। अरे वही में प्यार से फैसला कर। रा तू जा, तू घर जा, हम जाइ छी अपना बहू के ले अपने ले खोजे। उठा जे मजे जा। हम बहू हमर टिपना लो झाड़े है ई। ये कहाँ गेलिए? ये लाइन लऽ के देखी कतऽ भाग गेलिए। दौड़ैत दौड़ैत हम थकि गेल छलियै। आब जाइ छै आराम से नैहरा रहबै आ 10 दिन रहि जेबै नैहरामे, तब मर्दाबा जेतै ने तब बाप से भाई से मारि खियेबै, तब आदत छुटतै। ओते जल्दी गिदैया गिदैया, लाइ की भऽ गेलै? लाइ हमर कहाँ चलि गेलै? यहाँ पर तऽ कोन आयल छलैया? देखियौ, मर्दाबा सब नुका के आयल छलै। के देख लेलकै? के लऽ गेलै? गेदैया गेदैया गे, हमर लाइ के लऽ गेलै गे? गे कते मेहनत से हम बाबूला छलै लाइ बनेने। गेदैया गेदैया, जे हमर लाइ खतै, हे रौना माय, हे दीनानाथ, ओकरा लाइए संसार मुँह में घाव, मुँह में घाव। जे हमर लाइ खतै तकरा पचिहा नहि, 10 दिन तक ओकरा पेट झरा दिअ, कोरी फुटा दिअ मुँह में। गेदैया गेदैया गे, लाइ हमर खा गेलै। की हम कहबै बाबूके? अब हम यहाँ से कहाँ जाइए? ई तक कोर फुटा के चलते हम बने बने भगलियै। आ से देखियो पर के रहलै, लकिया लागल के नहीं से लऽ गेलै। अब हम कहाँ जाइए? बुझाइए। जब नहीं रोज जेबै तऽ खाली हाथ जेबै। हमर माय से खाली हाथ जेबै तऽ बड्ड बात कहतै कि खाली हाथ कैला अयली हँ। कहाँ जाउ, नहीं जाउ, चलि जाइ छी घर ही, जाइ छी घर ही। की कहतै मर्दबा कि भले भऽ गेलै, ओ तऽ कहबे करतै, लेकिन होतै तऽ काल्हि सवेरे बना कऽ लऽ जेबै। यौ जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।